गोर लगै छी अपना सबके मिथिला संस्कार पर स्वागत करै छी। तेसर कथा दऽ रहल छी दोसर दिनके मंगला गौरीके। मंगला गौरी जे छथिन से गौरीके बड़का भक्त छथिन आ आचरण बहुत नीक छनि। एकटा राजा रहथिन, राजाके संतान नहि छलनि हेँ। माताके बहुत बड़का भक्त छलखिन हेँ। माता लगमे सब दिन जाइ छलखिन हेँ, माताके कहै छलखिन हे माता एकटा संतान दिअ। लेकिन हुनका नसीबमे संतान नहि लिखल रहनि। माता कहलखिन तोरा नसीबमे संतान नहि लिखल छौ, हम की करियौ? तैयो माता कहलखिन अच्छा ठीक छौ, तोरा हम एकटा संतान देबू राजाके। ओ नीक संतान लेबै, पढ़ल लिखल विद्वान संतान लेबै तो 16 वर्ष तक जीतौ, आ जे मूर्ख संतान लेबै तो 60 साल जीतौ। बाज कोन संतान लेबै? कहलखिन हे माता हमरा नीक संतान दिअ, 16 वर्ष जियत ताहिसँ कि नीक नाम तऽ रहत, लोकके प्रचार तऽ रहत जे हमर संतान एहन छलऽ, से हमरा 16 वर्ष जे जीतै सएह संतान दिअ। माताके कहलखिन, माता कहलखिन मन्दिरके दुआरि पर एकटा आमके गाछ छै, ओहिमे से एकटा आम तोड़ि कऽ अपना कनिआँके खुआ दे, तोरा संतान भऽ जेतौ। आम तोड़ि कऽ कनिआँके ओ अपना खुआ देलखिन। कनिआँ हुनकर खा लेलखिन, खा लेलखिन, हुनका गर्भवती भऽ गेलखिन। हुनकर संतान भेलनि, हुनकर नाम पड़ल चिरायु। बड्ड सुन्दर चिरायु देखऽमे, बड्ड सुशील, बड्ड सुन्दर, बड्ड नीक व्यवहार। आब देख कऽ सब मोहित भेलनि, रहऽ लगलखिन। 15 साल तक तऽ किछु याद नहि रहनि। 4 महीना जहन मरऽके रहनि तऽ आब हुनका बापके याद अयलनि जे 16 वर्षमे तऽ हमर चिरायु मरि जायत। कहलखिन बेटाके तऽ नहिए कहब। सारके बजेलखिन, ओकरा मामाके कहलखिन अहाँ लऽ जइयौ हुनका, सब जते तीर्थ छै ताहि सबमे घुमा देबनि, दान पुण्य करा देबनि, यज्ञ सब करा देबनि। आब जे लिखल हेतै सेहे हेतै, आब तऽ हैया हारिए देलहुँ। ओकर मामा अयलै, सौँसे घुमेलखिन फिरेलखिन, सौँसे कऽ कऽ जाइत जाइत रास्तामे एकटा फुलबाड़ी रहनि, राति भऽ गेल रहनि ओहि दिन। ओहि फुलबाड़ीमे कहलखिन रहि जायब, प्रात जायब प्रयागराज। कहलखिन ठीके छै। चिड़ै फुलबाड़ीमे घूमऽ लगलै। मामा सेहो, मामा इहे फिराकमे रहथिन जे कोनो एहन लड़कीसँ हमरा भगिनाके विवाह भऽ जायत जे सती रहितै, जे हमरा भगिनाके जीवित कऽ लेत। तब तक राजाके बेटीके ओहि दिन विवाह रहनि। राजाके बेटी फुलबाड़ीमे एलखिन फूल लोढ़ला, गौरीके पूजा करला। गौरी माताके मन्दिर ओहिठाम रहनि। अपना सबके विवाहसँ पहिले गौरीके पूजा एहि लेल होइ छै जे गौरी वरदान दै छथिन। सीतो माता छथिन पूजने। अपना सबके नियमे छै जे कुमारी गौरी पूजाइ छै। फूल लोढ़ऽ एलखिन, अहिना लोढ़िते लोढ़िते सबके हँसी मजाक होइते होइते एकटा सहेली जे रहथिन से मंगला गौरी नाम रहनि हुनकर, हुनका कहलखिन भकरारी। तऽ एकटा साथी कहलखिन हुनकर सहेली जे गै आइ ओकर विवाह छै, कैला एहन राँड़ीवला गारि पढ़लियै? तऽ मंगला गौरी कहलखिन पढ़ऽ दियौ, कोनो बात नहि। हुनका इच्छा भेलनि, पढ़ि देलखिन हँ। लोकके कहै छै कि जे रूप सुन्दर, रूप सुन्दर कनिके कालके रहै छै, गुण सुन्दर सब लए रहै छै। ओहन गारि पढ़लखिन तखनो ओ माफ कऽ देलखिन। कहलखिन हमरा हाथके जे अक्षत पड़ि जेतै, जकरासँ विवाह हेतै ने हमरा, हमरा हाथके अक्षत पड़ि जेतै, गौरी माँके वरदान छनि हमरा पर, ताहिपर तिनका किछु नहि हेतै। ई बात सुनलथि हुनकर मामा, कहलखिन एहि लड़कीसँ जे हमरा भगिनाके विवाह भऽ जाइ तऽ बड्ड नीक छल। मनमे सोचिते रहथि, ओसभ तऽ चलि गेलखिन पूजा कऽ कऽ। राजाके जे बारात अयलनि बेटीके, से ओ जे लड़का जे रहथिन से एक आँखिसँ आन्हर रहथिन, नहि नीक, कुद्रूप, सुकेतु नाम रहनि। आब ओ राजा कहलखिन बाप रे बाप, से एहन बेटाके हमरा जे बियाहमे जे लऽ जेबै तऽ हमरा तऽ राजा दुआरेपर से फिरा देत। से कोनो एहन लड़का भेटी तिनकासँ हम अपना ओकरा विवाह लड़कीके करवा दैतियै, कोबरमे हम अपना बेटाके धऽ दैतियै, ओकरा भगा दैतियै। देखलक चिरायुके फुलवारीमे, कहलखिन कि जे अहाँ अपना भगिनाके देब विवाहके लेल? कहलखिन हम किया देब, अहाँके बेटाके नातिके बियाह अइ तऽ अहाँ जानू। कहलखिन नहि, बियाह करा लेती हमर बेटा नहि नीक यऽ, कोबर घरमे हम अपना भगिनाके दऽ दैतियै, हम अहाँके भगिनाके पठा दितहुँ, हम अपना बेटाके धऽ दैती, कनिआ विदा कऽ कऽ हम लऽ जैतहुँ। कनी काल नाकर नोकर केलखिन, फेर कहलखिन ठीके छै, ओ तऽ चाहिते रहथिन वएह, ठीके छै। विवाह भेल, रातिमे भऽ गेलै, गेलखिन कोबरमे चिड़ै सुति रहलखिन चिड़ै। ओहि दिन हुनकर 16 साल पुरैत रहनि। राति जहन बितलै, 12 बजलै तऽ गहुमन साँप अयलखिन हँ घरमे। ओ देखलखिन हँ मंगला गौरी, बुझि गेलखिन जे हमरे पतिके डसल आयल अछि। ततेक सती रहथिन, सुन्दर तेहने रहथिन। गहुमन एलखिन, चटसँ हुनका आगाँमे दूधक कटोरा लाबा धऽ देलखिन। भरि पेट गहुमन ओ दूध पी लेलखिन आ लाबा खा लेलखिन आ हुनका विनती करऽ लगलखिन हँ मंगला गौरी जे हमरा पतिके नहि डसू, नहि तऽ हमरा कलङ्क भऽ जायत। गौरी माता जे छथिन वरदान देने से व्यर्थ चलि जेतै। हमरा पतिके नहि डसू, अहाँ कोनो उपाय करू, हमरा पतिके नहि डसू। चटसँ की केलखिन हँ गहुमन जा कऽ आ पुरहरि जे रहै छै कोबरमे धार, लोक कहै छै कि पातिल पुरहर, ओकर सबके नियम छै किछु, ओकर सबके किछु नियम छै। पटसँ पुरहरमे घुसि गेलखिन हँ। मंगला गौरी देखलखिन हँ पुरहरमे घुसि गेल। की केलखिन? अपना चुन्दरीके पल्लू फाड़ि कऽ ओहि मुँहके बान्हि देलखिन हँ पुरहरके, मे से निकलि नहि पायत कहि कऽ। जहन राति बीत गेलैए, 4 बजलैए, तऽ चिरायु जगलखिन हँ। चिरायु जगलखिन हँ, कहै छथिन हमरा बड्ड भूख लागल अछि, हमरा किछु खुआउ। कहलखिन की खुआउ? तऽ माँसँ लड्डू आ दूध लेलखिन हँ, चिड़ाइके देलखिन हँ खाय लए। लड्डू दूध खा लेलखिन हँ। फेर कहलखिन किछु आओर खुआउ, तऽ कंगनके चाउर निकालि कऽ खीर बना कऽ हुनका खुएलखिन हँ। हाथ जे धोअ लगलखिन से पचरतनके औँठी रहनि, से हुनकर चिड़ाइके खसि पड़लनि हँ। ओ औँठी की केलखिन हँ मंगला गौरी? अपना हाथमे धऽ लेलखिन हँ आ हुनका हाथ धोआ देलखिन। हाथ धो धोआ तुआ कऽ आर भोर भेलैए तऽ चिड़ाइ चलि गेलखिन, चलि गेलखिन मामाके सङ्गे काशी। मामा सङ्ग काशी जहन चलि गेलखिन हँ तऽ सुकेतुके लाबि कऽ धऽ देलखिन हँ कोबरमे। आब मंगला गौरी कहलखिन ई पति हमर नहि छथि, हमर पति नहि छथि, हमरा केकरो आओरसँ विवाह भेल छलऽ। तऽ राजा कहऽ लगलखिन नहि, इहे पति, हिनकेसँ विवाह भेल छलऽ। कहलखिन ठीक छै, सभा लगाउ, रातिमे की की भेलै से हिनकासँ हम पूछै छी। जतेक वृत्तान्त भेल रहनि से कहलखिन हम कथी अहाँके खुएलहुँ हँ कोबरमे, कथी बना कऽ खुएलहुँ हँ, कथी लाबि कऽ खुएलहुँ, से हमरा जवाब दिअ। एकोटाके जवाब नहि देलखिन। कहलखिन राजाके जे ई हमर पति नहि छथि, जे हम कोबरमे चलू खीर बनेने छी, माँसँ पुछियौन हम लड्डू लाबि कऽ लड्डू दूध खुएने छी अपना पतिके, से ई हमर पति नहि छथि। कहलखिन अहाँके पति कहाँ गेलै? तऽ पता नहि कहाँ गेलै, लेकिन चुन्नीपर लिख देने रहथिन जे अहाँके जिनकासँ विवाह भेलै से पति अहाँके काशी जाइ छथि पढ़ऽके लेल, अहाँके जिनका सङ्गे भेजता से पति अहाँके नहि छथि। देखा देलखिन। कहलखिन ठीक छै। ओ राजाके अपन पठा देलखिन, सुकेतुके लऽ कऽ चलि गेलै राजा। आब राजा जे रहथिन से कहथिन बेटी बियाहल केना कऽ रहत? बेटीके एकटा बड़का अटारी बना देलखिन, ओहिपर कहलखिन सदा व्रत बाँटू, अहाँ अपना पतिके जरूर चिन्ह लेब। कहलखिन ठीक छै। 1 साल जहन बितलनि, हुनकर पति घुमि फिर कऽ एलखिन। देखलखिन रानी तऽ चिचिया लगलखिन कि जे हो बाबूजी, बाबूजी, हमर पति छथि, हमर पति छथि। हुनका बजेलखिन मामा भिगनाके, बजा कऽ हुनकासँ प्रश्न पुछलखिन, सब जवाब दऽ देलखिन। कोबर रातिके औँठी देखेलखिन, कहलखिन ई हमरे औँठी अइ। लऽ लेलखिन। राजाके बुझा गेलनि जे हमर जमाइ अइ, फल्लाँ फल्लाँ देशके, एना एना हम छी। हुनकर मामा भगिनाके लाबि कऽ जते रिश्तेदार कुटुम्ब सब रहनि सबके आनि कऽ गौरी माताके दयासँ हुनकर विवाह भेल, दान भेल एकदमसँ नीके नाथे। विवाह दान सबटा भेल धूमधामसँ। चिरायुके आयु भऽ गेलनि हुनका, अपना हुनकर नहि रहनि जे अल्प आयु, लेकिन मंगला गौरीके गौरी माता हुनका आशीर्वाद देने रहथिन जे जे तोहर पति रहतौ तऽ अखण्ड सोहागवती होअ, तऽ हुनकर सोहागके रहनि। तऽ कहै छै किछु पतिके धर्म, किछु पत्नीके धर्मसँ आगाँ लोक बढ़ैए। आब भऽ गेलनि विवाह दान। आब कहलखिन हमरा विदा कऽ दिअ। तऽ चिरायु कहलखिन हमरा विदा कऽ दिअ। कहलखिन ठीक छै, विदा कऽ देलखिन। गेलखिन गामसँ, एम्हरे रहथिन तऽ मामा कहलखिन कि बौआ अहाँ सब आउ धीरे धीरे, हम अपना अहाँके अथीके माँके कहने अबै छी। गेलखिन, मामाके जे देखलखिन असगरे अबै तऽ छाती पीट पीट कऽ राजा कानऽ लगलखिन। कहलखिन नहि कानू, अहाँके बेटा जीवित अइ, अहाँके एहन पुतहु अबैए सती जे माता गौरीके भक्त छलखिन अहूँसँ बड़का, हुनका सोहागवतीके आशीर्वाद भेटल छलनि हँ, ओ अहाँके बेटाके जीवित कऽ लेलथि हँ। कहलखिन सच? तऽ कहलखिन हँ सच। गाँवमे ढिढोरा पिटा गेल, दिया जलि गेल सौँसे एकदमसँ, मंगला गौरी आबि रहल छथि, मंगला गौरी आबि रहल छथि। माता अयलखिन हँ, हुनका कोबर मारब केलखिन हँ, घर लगेलखिन हँ। कहलखिन हँ कि जे माता हमर मधुश्रावणी आबि रहल अइ, नाग पञ्चमी, नाग देवताके पूजा करब, माता गौरीके पूजा करब। माता गौरीके बड्ड नियम छै पूजाके, नाग देवताके आ गौरीके बड्ड नियम छै पूजाके। मधुश्रावणीमे जे यऽ सब चीजके विधिके पूजाके बड्ड नियम छै। माता गौरीके पूजा करब, मधुश्रावणी करब। कहलखिन कोनो बात नहि। रोजे रहथिन, की कमी रहनि? सब व्यवस्था बात कऽ कऽ लेलखिन हँ। आ केचुआ जे छथिन से तखन जे कहलहुँ हँ जे ओ मुँह बान्हि देलखिन अपना चुन्नीसँ, आ केचुआ जे रहथिन से केचुआ मुँहपर धऽ देलखिन, ओहीमे केचुआ गेलखिन हँ आ गेलखिन पुरहरके फेकऽ ला। तऽ हुनकर नागके जे रहथिन ताहिमे भऽ गेलनि हुनकर चन्द्रहार से पहिरलखिन मंगला गौरी आ ओहि चन्द्रहार लऽ कऽ गरामे छथिन धेने आ पूजा केलखिन हँ माता गौरीके भव्यसँ मन्दिर बनेलखिन हँ माता शक्ति स्वरूपाके भव्यसँ पूजा केलखिन हँ नाग देवताके पूजा केलखिन हँ बेलपत्रसँ गौरीके पूजा केलखिन लाल फूलसँ पूजा केलखिन हँ आ पञ्चमी मधुश्रावणी केलखिन हँ आर ई तेसर कथा छलऽ मंगला गौरीके हुनकर नामे मंगला गौरी छलनि हँ नाम मंगला रहनि गौरीके भक्त रहथिन तऽ मंगला गौरी हुनकर नाम रहनि तेसर कथा छलऽ तेसर भागके दोसर दिनके कथा सब छलऽ तीन टा कथा होइए दोसर दिनमे सएह कथा छलऽ हमरा तऽ जे अबैए टूटल फूटल भाषामे जे माताके कृपासँ हमरा अबैए से अपने सबके सुनबै छी एहिमे किछु कमी हैत तऽ हमरा क्षमा करब हम ई नहि कहै छी जे हमरा बड्ड अबैए बड्ड ज्ञानी छी से हम नहि छी हमरा तऽ जे अबैए से अपने सबके कहै छी अपने सबके नीक लागत तऽ सब्सक्राइब करऽके नहि बिसरबै सब्सक्राइब करऽ नहि बिसरबै देखऽ नहि बिसरबै सुनऽ नहि बिसरबै लोकके शेयर करऽ नहि बिसरबै शेयर करबै तखन ने प्रचार हेतै अपना सबके अपना मैथिलके उठाउ मैथिलके नहि बैसाउ मैथिल लोक अपन जे अइ लोक जे प्रचार यऽ अपना सबके ई पाबनिके बड्ड महत्व अइ अमेरिकोमे लोक करैए लॉकडाउन अइ तैयो जहाँ जहाँ लोक पुछैए तहाँ तहाँके अबैए एक गोटा जापानसँ रहथि पुछने हमरा अमेरिकासँ रहथि पुछने जवाब देने रहियनि हुनका सबके तऽ ताहि लऽ कऽ सब गोटा देखू सब गोटा सुनू आओर सब गोटा सब्सक्राइब करू सब्सक्राइब करऽके नहि